सबके पता है, आगामी 11 जुलाई 2024 के बेनीपट्टी में सामूहिक विवाह के आयोजन कयल गेल अछि। एकर मुख्य उद्देश्य अछि जे एहन परिवार के बचिया के शादी हुए जे आर्थिक रूप से बहुत कमजोर छथिन, जिनका अपन बचिया के विवाह करबाक लेल कर्ज लेबऽ पड़ैत छनि या फिर अपन सम्पत्ति के बेचऽ पड़ैत छनि। ओहि कर्ज के सधाबऽ लए उनका विगत अपन पूर्ण जीवन के लगाबऽ पड़ै छै। तैँ ओहि परिवार के एकटा सुविधा देबाक लेल हमर सबके टीम एकटा विवाह, सामूहिक विवाह के आयोजन केलथि है, जिनकर मुख्य उद्देश्य इएह छनि कि ओहि आर्थिक रूपसँ जे कमजोर परिवार छनि हुनकर बचियाके विवाह कऽ हमसब हुनका एकटा सहयोग करी। हमर सबके टीम और संस्था के द्वारा ओ विवाहित जोड़ा के एकटा आशीर्वादक रूप में जे हुनकर माता पिता दै छथिन देल जायत बहुत रास सामान, जाहिमे छथि पलंग के सेट छनि, गोदरेज छै, ट्रंक छै, ड्रेसिंग टेबल छै, सोना के कान के आभूषण छै, संगे ज्वेलरी बॉक्स छै। तैँ अपने सबसँ गुजारिश है, समस्त मिथिलावासीसँ, समस्त बिहारवासीसँ गुजारिश है जे अपने अगल बगलमे जान पहचानमे जेहन आर्थिक रूपसँ कमजोर परिवार हैत हुनका प्रोत्साहित करियौन, हुनका बतबियौन जे अधिकसँ अधिक हमरा सबके एक पुण्यक काज करऽके मौका भेटै और अधिकसँ अधिक परिवारके हमसब सहयोग कऽ पबी।